जाय है पंडित जी। ए, बाप रे बाप, तहन में कते अपने शोर मचेने छी यौ मारे देखै पंडित छी। जी प्रणाम यौ, प्रणाम। ए, तोरी भाला में पागल। गोर लगै छी पंडित जी। हे, कुछ आँखि ताकि देख ले, एन्ने कहू गोर लगतै हे। ओ पंडित जी, कहै छी पुरित महाराज के गोर लगला से पैंट बहुते होइ छै यौ पंडित जी। यौ पैंट नहि होइ छै यौ, पुण्य होइ छै, पुण्य होइ छै। उहे जमा। पैंट होइ छै। कहलियै पंडित जी, खुशी के ठिकाना नहीं है की? हाँ। खुशी के ठिकाना नहीं है। कथी जौए धियन पुतन भेलै? होय वाला होय। ए जौए। ताहि दुआरे अपने पर्सन ए छियै। खुशी के तऽ हमरा ठिकाना नहीं है, है। 2 किलो मौसरी बेच देलियै। ए, 2 किलो मौसरी बेच आ 1 किलो दाल खेसारी के। ए, बुझ गेलै तहन में कैला एलहुँ नेता अपने? नेता, अपने के नेता पड़ल निमंत्रण। ए, तहन में तऽ हम बुझै छलियै हन कि पबनी तिहार के सीजन छै आ हमरा तऽ टूक एबे टा करतै, ताहि दुआरे 2 दिनसँ जमाइन फाकि कऽ बैठल छलियै हन। धन्य भाग, धन्य भाग। पंडित जी, केकरा से बात करै छियै? ए, नहि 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 नहि, ओ परमात्मा जे रे, पंडित जी, समय बचेलै। सब आ जखने भोजन करबै तकर बाद हमर परिवार भोजन करता। आ एकदम एकदम। आ कहलियै भोजन में कच्ची रहतै कि पक्की? भोजन में अपने की पैबै? यौ भोजन में जी। यौ, खाइ छियै कहाँ एखन? तहन में ओनाहितो पेट गड़बड़े रहै छै। हमरा वही खाइ पड़त, हमरा वही पावे पड़त, नहीं तो पेटे न होते हमरा परिवार के। जी। आ 2 गो जे जवा बच्चा है, हटबे न करतै, सटि जेतै। पबबै पबबै, लेकिन हे बड्ड कम खाइ छी आजकल, डोज जे है से कम भऽ गेल है। हे तहन में एक चंगेरा चूड़ा लऽ लेल जेतै यौ। कैला चौक गेलो अपने के यौ? एक चंगेरी चूड़ा लऽ लेब आ एक कंतौरी दही आ 3 किलो चीनी, बुझलियै? आ 3.5 किलो सब्जी कऽ लेब आ आधा किलो मिरचाइ धऽ लेब, बुकरी धऽ लेब आ एक पैकेट नून। आयौ पंडित जी। सुनल जाउ ने पहिने। बाकी है। हाँ, आ तहन में अगेरा बगेरा सब धऽ देबै। ए, अगेरा वगैरह सेहो धऽ देबै? जी, आ, ओतबे बात। कत्ता कत्ता खा के रखै छियै? दे दशा तऽ हेबे न करे। ए तोरी भला में कहाँ कम खाइ छी, बस ओतबे। हाँ, साफे न भेलै। आ परिवारो छै ने, जजमाइन छै ने, जजमाइन ए पुरीत एना कैल जाय, उनको लऽ लेबै। जी, उ तऽ नहि जाइत, लेकिन हम हुनका लागी पोटरी में बांधि देब। हाँ, ते पंडित जी, समय बचे लेबै। समय से हम 15 मिनट पहिले रहब पेटकुनिया देने। जायल जाउ ने अपने। कहै छी नहि जायल जाउ। खेबै आसान 3 मन के ऑर्डर दऽ देलखिन रे दादा। तोरी भाला में धन्य धन्य भऽ गेलै या, धन्य धन्य भऽ गेलै। आइ जाइ छै डाली दे जगह कनि जमाइन फकै छै बिटनून आ सोझे सुरटबै सुरटबै तहन। गे माय, गे माय, अंगना घर कनि बाहर लो नहीं चल नहीं आबे आय पानी। दीदी। आय। अहाँ कथी सब कैलियै पूजा कैलियै तऽ? हे कनिया, सब चीज तऽ ओरिया पोरिया लेने छै, हम कुछो नहीं कैले। उहे पूजा पाठ के सामान ओरेलिया। हाँ। आ पंडित जी के भोजन करवा दै छियै। पंडित जी के अहाँ भोजन करबाबै छियै? तऽ एकोटा के नहीं करबी तऽ केना पैठ होतै? ये दीदी, तऽ हमरा अहाँ कहाँ कहलियै? हमहूँ करबा लेती। हम तऽ खाली पूजा के सामान सब लै लियै आ घर में पूजा करबै। है कनिया, केहन बात करै छ? पंडित जी के भोजन नहीं जे करेबो तो कोनो पुण्य नहीं होतो, कोनो धर्म शुद्ध नहीं मानल जाय है। ओहि दुआरे एकोटा के कम से कम भोजन करवा दहो। ये दीदी, अहाँ सही बात कहै छी। तऽ अहाँ लग जे पंडित जी रहत ने तऽ ओकरे अहाँ बोला के रखने रहब, हम ओतै खाना खिया देबै तऽ नहि होतै? होते की। तऽ हम अखनी जाइ छी, तैयारी उयारी करब, भोजन सब बनाबब तऽ हम ओतै खिया देबै। होती होती, जा। हम जाइ छी। आज ओरिया लिया सब चीज। दहिया चूड़ा खाइतो पंडित जी से कहि देलियो। अरे वाह, लवली कनिया के लाल चली अपना भैया। कथी कर आयल छलै? केहन भकली की जाने गेलियै। पंडित जी के निमंत्रणो नहीं दे छलियै, भोजन ही कर दे, केना होतै? रे बा, उ पंडित जी के उ खूबसूरती निमंत्रण देने चलिया? नहीं छली देल। आ चिपिस्टी साटे के बीच में बिसरी आई वो। ए, अब जे हम त दे देलियै। हाँ, तो बढ़िया बात कहलियै। अथी सब चीज भेलै? हाँ, सब चीज। और सामान जाय पड़ती लाभ बाजार। पंडित जी कहल कि जे से नहीं खाए, चूड़ा दही वगैरह वगैरह। ये तो जेहे खैथिन उहे खियब। यहाँ जाओ ना, लाओ ना। तो झोरा लाओ ना। ये ये हम ही घर अंगना बैठ जाओ ना, लाओ। तो मिल जाते कि ना सब चीज एक के जगह? ये दही ले वाला की डेयरी में चल जाए आ चूड़ा ले लागी दुकान में चल जाए। पंडित जी को हुर हुर के किया तो धर्म बहुते होय कहा दुनी जवा बच्चा जे एक बेर निकल जाते। जाओ ना अहाँ, जो वहाँ बच्चा वाला कान के सनका बता लेखा के बजिए। दही चूड़ा कतऽ भेटतै? जेना दोकान देखले नहीं रही हवे एकरा सबके। आ तहन में जाइ छियै आ एते सोंठि लेबै, एते सोंठि लेबै कि 3 दिना नहियो खेबै ने तैयो हेतै। कैला ओहि ढंग के छै ऑर्डर दऽ देने तहन में जाय जाय आइ भऽ जेतै जाय हो जाय हो। पंडित जी यो पंडित जी यो पंडित जी। सार कहाँ के दादा छै के आन्हर छै। आ, हमरा भेज देलिए पंडित जी सुनू ना। हे हमर दादा ताल देता थी दे पंडित जी से बात विचार तो ले तू। चार कथी पंडित जी कथी बात विचार करबी? ए। नेता है पंडित जी। ए, पंडित जी यो पंडित जी हमर हाथ देती दिया ना। चार अखन दोसरे काम में जाइ छी। यो पंडित जी हे सुनू ना धरा लाग धरा। अरे झोरा नहीं लगल या अखन बहुत बड़का चीज हमरा छूट जा छूट जा तहन में तो बुझै छी पाप बड़का भारी लगतो तोरा हमरा। यो पंडित जी यो हे एते मिनट देखियो ना तहलते 3 तो लेथा है 2 तो लेथा तोड़ देते तो तोरा दौए बियाह होत देखियो तो पंडित जी। रेखा हो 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 भेट यो पंडित जी भेट। वहां पर घर फैलाल थी यो। रे साला भोजन के बाद है भोजन के बाद ये है। पंडित जी अहाँ गाल पड़े थी मुंह थमार के बोलू हाँ हमर नेतल बिनल हम कपाल फोड़ देब अहाँ के। हे मिस्टेक भ गेलै मिस्टेक भ गेलै तहन में है हे जजमान हे काल्हि आयल जाओ। तै अब अहाँ हमर हाथ देथू आ हमर तैया बियाह होतै फाइनल तऽ दे दाओ। हे पूरे खानदान के हम रेखा देख देब काल्हि घुमला अखन हमरा अब हम पूरा खानदान दे है। तोरी भाला में देखी त हाँ तती थम दियो हे हे तती थम दिया। हे पंडित जी पर हाथ उठेना एकदम पाप होइ छै एकदम भने। घोर पाप। खाल देब हमर बियाह है रे हाथ तऽ हमरा तरह पाप लिखत हम अहाँ के खून तऽ देब हाँ। हे तऽ हमरा खून करबै तऽ बियाह भऽ जेल चलि जाब अहाँ मरदे। दे जल्दी देथू बढ़िया से देखो हमरा खर खानदान तऽ नहि हमर लूप तन ते माथरी है। ए अहाँ के देखियो अहाँ के जोग एकदम बनैया देखियो दूटा घरवाली हाथ हाँ। आ दूटा घरवाली में अहाँ के 365 अहाँ के बच्चा हैत नीक। पंडित जी पंडित के हम थोड़ बने तोरा तरितिया दुनू पतरा दे हम तेना तो रहब पंडित जी। कहैत रहली पंडित जी बारू कहाँ खाइ छी 7 किलो चूड़ा 7.5 किलो चूड़ा के पेट है 7 किलो चूड़ा तो लोग 7 महीना तक लोग खतै नहीं खाइ छी बारू दही लऽ लेब चूड़ा लऽ लेब अगेरा बगेरा। आँय रे बा रे दही चूड़ा तऽ बुझै छियै ई अगेरा बगेरा कोन दोकान में मिलती हो दादा? सर बाप जिंदगी में अगेरा बगेरा के तरकारी हमरा होइए न भेलै कहियो। दही चूड़ा तऽ खैलू छी कहियो काल। सर जाजी दोकाने वाला के पूछबै अगेरा बगेरा केहन होइ छै देखो लेबै आइ। ओना के हम कहैत रहै छियै कि हमरा जमीन में कोनो काज लगै छौ चाहे कुछो धरै छ तऽ हमरा से पूछला बिना पूछले खसा देलक बिना पूछले कुछो कऽ देलक हैं ई अगेरा बगेरा सब सामान एहि में धऽ देने है तत तेरी ए, होशियार सर। हाँ, ए, की बात? मर्द नहीं सर। हाँ। ए, हम तो जाइत रहली दोकान पर। दोकान आ पर? तू कहै छै अगेरा बगेरा धऽ देलक तऽ, अगेरा बगेरा तू धऽ देलको तऽ हमरा दरू दा। हे। हम वो दोसर दोकान वाला के पैसा देब से पैसा तोरे देबो। तो देखे नहीं छो अगेरा बगेरा सामान पूरा गिरा देने है ठमन। रे बा रे, ई है अगेरा बगेरा। हाँ, ई अगेरा बगेरा है। तोरी के हम तो दूसरा चीज बुझ गेलियै हम कहली बाप जिंदगी में अगेरा बगेरा देखने न छी हम देख लेब ई तऽ बराबर हम देखै छी अगेरा बगेरा। तो तू दुकान में कथी अगेरा बगेरा लेबे जाइ छलो? अगेरा बगेरा लेबे जाइ छली पंडित जी के लागी अब हिया से लऽ लै छी पंडित जी के लागी। ए दू के धऽ लै छी। दूगो धऽ लेबा तऽ नहि कोनो बात है। ई अगेरा आ ई बगेरा आ तकर बाद ई ऊपरी से धऽ लै छियो चंगेरा। हाँ, से तो धऽ जाइ लेबै। छी, हे भाई, हे तोरा, हे, चला करिया। साँझ में अइहा। साँझ में, हाँ, निमंत्रण है पंडित जी के भोज खिबै छियै। ए, अइहा। होते, होते, होते। दूर दूर में ई पंडित जी के नाम लै छलियै फेर कहै छी भोज है आ अगेरा बगेरा ईंटा लऽ के चलि गेलै कुछ समझ में नहीं आयल एकरा घर ही जाके बुझऽ पड़तै हमरा बुझाइए। गे माई गे माई बेकार लग कोढ़ी बढ़ल जलवा के पठा देलियै। अब पुरोहित जी आबि कऽ बैठल है भोजन पर अखन तक लोग भोजन अइले नहीं लऽ कऽ। ए, तहन में जल्दी कयल जाउ ने धतूरी भाड़ा में अपना हमसब बड विलम्ब करै छी यौ। जी जी करै छियै करै छी करल सब जाउ चीज ने। जोड़िया लेने छियै अपने निश्चिंत रहू ना। धरती के शुद्ध केला हमरा अखन मोटा मोटी बुझाय आधा घंटा बीत गेलै हँ। हे कैला धर फराइ छै आरामे आरामे खैथिन तऽ कनि ज्यादा खैथिन। आरामे आरामे के बात नहि छै भोजनो के एकटा समय होइ छै की समये है। ओ लेखा होइ छै लेखा जा, थारी थारी लाउ, थारी थारी लाउ ना लेट भऽ गेलियै तऽ हम की कहू। जल तोरी भला में जजमान अहाँ लेकिन एकदम पंडित जी क्षमा। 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 पंडित जी क्षमा। यो धरती हम पैसे नहीं, नहीं, पंडित जी क्षमा। नहीं कोनो बात लेल जाओ लेल जाओ लेल जाओ। पंडित जी अपने जे कहली रहे जे जे कहली पंडित जी ओहने हम ले लिया। हे, जजमान चूड़ा लेल जाओ चूड़ा नहीं, दही नहीं, तही सब हम लेल ले जाओ। लिया। हे, लेल जाओ। पंडित जी पहले अपने खाओ अगेरा। अरे दादा रे दादा। आ तकर बाद खाओ बगेरा। आ तब वहु से नहीं होते खाओ चंगेरा। खाइ हैं? जाओ, खाइ जाओ। हे तोरी भला। वाला में छनक तने गेली कहाँ के? अपने कहली। बुद्धि यकीन है अपने के पंडित जी कहलिए दही चूड़ा अगेरा वगैरह। दही चूड़ा तो जैसे घरे में है, पर अगेरा वगैरह अपने खा ले जाओ। अरे दादा रे दादा, हे माथा के ई ठीक यकीन है तहन हे, ई खाए वाला अगेरा वगैरह। हे, ई कोला गेला वगैरह छै, ई पावे वाला चीज छै, पावे वाला। अरे अगेरा वगैरह चीज हमरा होशियार चल कहला काम करे। ए होशियार चल दुकान वाला के अगेरा वगैरह देबे करबे, उ पैसा तू ही लला, उहे देला कर। हे कोन चुतिया है के गला खाए वाला ई चीज है? ऐ, कोढ़ी बा। ये गेला वगैरह हे, खा लेल। खून भजा भर पराई ये चल जात। अगेरा वगैरह है कि ईटा है रे कोढ़ी बा? इहो समझ में नहीं आबियो। सब पूजा प्रतिष्ठा हमरा भंग कर देले। अरे तो हम तो बुझे छी ईटा है। हे भंडार के नाम पर अहाँ दुनू प्राणी हमरा बेजत जे केलौगा अपने सबके ठीक नहीं है। हे, पंडित जी। हे पूरे उसरा के भऽ जात, नाश भऽ जाब अपने सब। हे छुच्छी ले जाके घर पर खिसिया के ले जाओ पंडित जी। पंडित जी, नहीं होई है। अपमान करे के एकटा सीमा होइ छै। ई कतऽ के हे, बड़ी बड़ी दूर फल है ई? यो कोन फल पंडित है जी, ई? यो बड़ी दूर से ले लिया गेरा वगैरह। बराबर, यो खा। पंडित जी आओ। हे हे आओ। ले कोढ़ी बा खो, अगेरा वगैरह ले खो न बजार खसुआ कहा के खो ना, चंगेरा हो कि ना ले चंगेरा खो ना, आती नहीं मुंह में। गे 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 आठ भऽ जेतै। हम पंडित जी के लायल छलियै, बड़ी दूर से कन्हा दुखा गेल छल। कल आठ कर भी पंडित जी खिसिया गेलियै। ई पंडित जी के नौजी। ना तू ही खाना ले रे कोढ़ी बा बजार खसुआ ककरा कारण वाला। उ पंडित जी खिसिया के झोरा में धरम पंडित जी के घर ही दऽ बुझिया गेरा वगैरह। कोढ़ी बाबा को तोरा आइ के बाद कोनो काम जर हेबे ना तो हम अपने मर जाए। बजार खसुआ कहा के अपमान क के भेले पंडित जी हमरा दोगो शराब दे ये बचाइत रे कोढ़ी बा। अरे बा सारी नहीं करै छी तऽ ओहिमे जाइ छी, करै छी तऽ ओहिमे जाइ छी। अपने गाँव के चूड़ा दही वगैरह वगैरह। त चूड़ा दही का है? चूड़ा दही तऽ गाँव में मिल जैतै। लाई लगा के लानी जब बुझे छे गांव में मिल जीती ता लाई लगा के लाना। सर हम मने मने कहै छी तऽ ईटा जगह लगै छै, ई वगैरह वगैरह केना भऽ गेलै? आइया ई साचो के ईटे है। ना थोड़ा बा कोढ़ी बा कहा के। अब भगवान कथी सोचते पंडित जी जब भोजन के लागी बजा ले लगा आ ई हमरा ईंटा खियाबै छलो जे नहि भेलै से कोढ़ीबा के चक्कर में जाइ छी। नहीं होते ना तो चूड़ा दही अपने से जाइ छी किन के लाबा, पंडित जी घरे चलि जाइ छी।